बहुत जल्द सावनके सोमवारी आबि रहल हन आओर सावन सेहो जल्दीसँ जल्दी आबि रहल हन। तऽ 30 जुलाइके सावन आबि रहल हन। 30 जुलाइके सावन चढ़ि जायत आओर 28 अगस्तके सावन महीना खतम भऽ जायत आओर 28 अगस्तके अहाँके रक्षाबन्धन सेहो अछि। तऽ एहिबेर जे छै से 4टा सोमवारी पड़ैत अछि आओर 4टा सोमवारीमे सभगोटे व्रत करिते हैब। जे जेना करै छी, जिनका जतेक पार लगैए ओतेक जरूर कयल करब, किया तऽ सावनके सोमवारी व्रतके बहुत महत्व छै आओर महादेवके, भोला बाबाके मनाबैके, प्रसन्न करैके ई बहुत नीक अवसर छै। तऽ एहिमे बाबाके सोमवारके दिन सोमवारी व्रत केलाके बाद की चढ़ेबाके चाही जाहिसँ महादेव प्रसन्न होइ छथिन, से हम आइ 4-5टा बता दै छी जे चढ़ेलासँ महादेव जरूर प्रसन्न होइ छथिन। जाहिमे सबसँ पहिला अछि जे धथूराके फल चढ़ेलासँ भोला बाबा बहुत प्रसन्न होइ छथिन आओर मनोकामना पूरा करै छथिन। आओर दोसर अछि जे 3 पत्तावला बेलपत्र चढ़ायब। 2 पत्ता आओर 4 पत्तावला बेलपत्र बाबाके नहि चढ़ै छनि, 3 पत्तावला जरूर चढ़ायब। आ नहि भेटत तऽ 1 पत्तावला चढ़ा सकै छी। आ 5 पत्ता अगर भेट जाय ने तऽ भाग्यके बात छै, लेकिन 2 पत्ता 4 पत्ता नहि चढ़ै छनि तऽ बाबाके बेलपत्र जरूर चढ़ायब। आओर चावलके जे अक्षत चढ़बै छियै ने, ओ बिना भिजायल नहि चढ़ायब। चढ़बै कालसँ पहिने चावलके कनि धो कऽ ओके गीला कऽ कऽ तखन भोला बाबापर चढ़ेबाके चाही, लेकिन चावल खण्डित चावल नहि रहबाके चाही। आओर माता पार्वतीके सिन्दूर चढ़ायल करू। बाबाके सिन्दूर नहि चढ़ै छनि तऽ बाबाके सिन्दूर नहि चढ़ायब। भोला बाबाके सिन्दूर नहि चढ़ायल जाइ छनि, सिन्दूर माँ पार्वतीके चढ़ायल जाइ छनि। आओर सोहागके निशानी छै जे माता पार्वतीके सोहाग अमर छनि। तऽ सोमवारी व्रत केलाके बाद माँ पार्वतीके आओर गौरी माँके विशेष पूजा होइए अपना सबके, तऽ जरूर चढ़ायल करब पार्वतीके, माँ पार्वतीके मन्दिरमे सिन्दूर जरूर चढ़ायब। आओर ठण्डा दूध बाबाके चढ़ायल करब, ओहिसँ की होइ छै ने जे मनोकामना पूरा होइ छै। आओर गङ्गाजल जरूर चढ़ायब बाबाके। जहन जल चढ़बै छी ने, ओहि जलमे अगर 1 ढक्कन गङ्गाजल दऽ देलाके बाद अगर चढ़ाबै छियै तऽ बाबा बहुत प्रसन्न होइ छथिन। सावनके सोमवारमे 1 ढक्कन गङ्गाजल दऽ कऽ बाबाके जरूर चढ़ायल करब। आओर मौध जरूर चढ़ायल करू। 4टा सोमवारी छै, मौध जरूर चढ़ायल करबै, ओहिसँ जीवनमे मिठास आबै छै, मनोकामना पूरा होइ छै। ठीक छै, तऽ एखन आब फेर दोसर वीडियोमे भेटै छी। जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव।